नमस्कार, जय मिथिला। मैथिल पुनर्जागरण प्रकाशक अखबार अहाँसभ सभगोटा पढ़ि रहल छी, मुदा एखनुक समयमे अखबारक सङ्ग सङ्ग इलेक्ट्रॉनिक मीडिया सेहोमे प्रवेश करहे टा पड़ै छै। आर इलेक्ट्रॉनिक मीडियाके जेना शुरुआतमे सुलभ साधन सब छै, फेसबुक, यूट्यूब आदि, तऽ अपन अखबारक सेहो यूट्यूब चैनल बनल अछि। आर ओहि यूट्यूब चैनलपर आब समाचार सब अपलोड भेनाइ शुरू भऽ गेल छै। हालाँकि यद्यपि ओहिमे बहुत काज आओर केनाइ बाँकी छै, ओ धीरे धीरे भऽ रहल छै। तऽ अहाँ सभसँ एखन आग्रह अछि जे इएह मैथिल पुनर्जागरण प्रकाशक नामसँ जे यूट्यूब चैनल छै, से अहाँसभ ओकरा एक बेर सब्सक्राइब कऽ दियौ। आओर की सभ होइ छै, घण्टी बजेनाइ, लाइक वगैरह, से सभ सभगोटा कऽ दियौ। एखनो ओहिपर रिसेन्टमे जे भेल छल बहुत रास कार्यक्रम, दरभङ्गामे भेल छल कार्यक्रम, अपन स्थापना दिवस, मिथिलाक्षर साक्षरता अभियानक स्थापना दिवस, आर ओ कोजागरा, मणिकान्त झाजीके लड़काके कोजागरासँ सम्बन्धित रहै कार्यक्रमसभ, तऽ से सब अपलोड छै। ईसभ पहिलुको ओ साहित्य अकादमीसँ अविचल जी सब आयल रहथिन आओर भिन्न भिन्न जगहसँ एहिठमा जे यूनिटपर, जेना तारानन्द झा तरुण जी, तहिना आओर आओर गोटे सब जे आयल छथि, तऽ ओसभ सभटा वीडियो ओहिपर अपलोड छै। कहऽके अर्थ जे हम चाहि रहल छी जे एकरा कन्टिन्यू कयल जाय, यूट्यूब चैनलके सेहो। आर जेना विधिवत एकर रहै छै सभ अथीमे, तहिना अहाँ सबके यानि इलेक्ट्रॉनिक मीडियाके माध्यमसँ सेहो अहाँ सब लग सब किछु परोसल जा सकै। अपन गाम घरके खबरसँ लऽ कऽ, गाम घरके समस्यासँ लऽ कऽ, जतऽ जतऽ मिथिलावासी छी देश विदेशमे, कहने छी जे मिथिलाक्षर साक्षरता अभियानके माध्यमसँ एकटा विशाल जनसमूह छै, एहि अखबारके पाठक छै, 19टा देशमे छथि। तऽ पूरा सब दिन अखबार ओहिठमा तक पहुँच जाइए। जे बाहर छी, हुनका पीडीएफके माध्यमसँ, वेबसाइटके माध्यमसँ पहुँच रहल छै आ मिथिलामे छपल अखबार उपलब्ध छै। तऽ ताहिके क्रममे इहो भेलै जे आर बहुत गोटाके अखबार पढ़यमे सेहो दिक्कत भऽ रहल छनि। तऽ हम तऽ इहो सोचि रहल छी जे सभ दिन अखबारक जे मुख्य जे ओकर लाइन रहै छै, मुख्य मुख्य, ओ हम एहिठमा आधा घण्टा, 15 मिनट किनको माध्यमसँ ओ पढ़बाक, चाहे कोनो कोनो समझा, मतलब एकटा गृह कार्यके रूपमे, ओकरा की कहै छै, होमवर्क, हँ, यानि पाठक, यानि पढ़ि कऽ, यानि आब तऽ बुझले छी, जहन सभ किछु छोड़ि देब तहन लादि दे, लदा दे, लादनवलाके सङ्ग कऽ दे, से वला हाल छै। तऽ आब आदत हिस्सक छुटि गेल अछि अखबार पढ़ब। अखबार लै छी बहुत गोटे, आर तिनका अपन मातृभाषा मैथिलीमे अखबार अइ आ तिनका हिचकिचाहट होबऽ लगैए। कहै छै, नहि, एहिसँ तऽ नीक ओ हिन्दीवला सुविधाजनक होइ छै, अंग्रेजीवला सुविधाजनक होइ छै, एहिमे हम ठीकसँ बुझिए नहि रहल छी। तऽ कहने रही जे हिस्सक लगबऽ पड़त। जहन आब एतेक दिनके कजरी लागि गेल छै, छोड़ि देलियै, तऽ तखन तऽ फेर शुरू करऽके लेल तऽ ओ लगबऽ पड़तै ने हिस्सक। तऽ तैँ जे हिस्सक लगबऽके लेल तऽ आओर लेबाके चाही अखबार आ ओकरा जोर जोरसँ पढ़ू, बाँकियो लोक सुनथि। तऽ मुदा ओकरासँ जे छीह काटबै, पड़ेबै, तऽ तहन फेर की हैत? तखन तऽ फेर नहि बाँचत ने, अस्तित्व धीरे धीरे खतम भऽ जायत। तऽ तैँ ताहि लऽ कऽ जे नहि किछु तऽ सभ दिना हम सोचि रहल छी जे अखबारक जे मुख्य मुख्य छै, से किनको द्वारा पढ़बाक सेहो प्रस्तुत कयल जाय। आओर जगह जगहके जे समस्या सभ अछि सभठामक, ओ समस्या सभ आनी। यानि धीरे धीरे एकरामे मतलब जतेक परिवर्तन, जतेक सुधार कयल जाय। से कयल जेतै आ एहिके लेल सभगोटासँ प्रतिक्रिया मार्गदर्शन सेहो चाही। काल्हिखनी अखबारमे कल्हुका एडिटोरियल पेजमे सेहो हम लिख देने छी जे अखबारक प्रति जिनकर जे प्रतिक्रिया हुए, मार्गदर्शन हुए, से सब अहाँसभ प्रस्तुत करू। निश्चित रूपसँ आब ई अखबार स्थायित्वके तरफ पूरा मतलब लगभग जा रहल छै, पहुँच रहल छै। एक साल पूरयवला छै। पहिल दिवाली, एहि अखबारक पहिल दिवाली होबयवला छै, तऽ ओहो एकटा आह्वान कयने रही जे अहाँसभ एकटा इहो एकटा अद्भुत ऐतिहासिक क्षण अछि। बहुत दिनक बाद ई एकटा अवसर भेटल हँ जे कोनो मैथिली अखबार लगभग एक महीना, एक सालसँ 10 महीनासँ चलि रहल छै आर एकरा एकर पहिल दीपावली ई पकड़ायल। एहिना जँ अहाँ सभक सहयोग रहतै, भगवतीके कृपा रहतनि, ऊपरवलाके कृपा रहतनि, तऽ साल सेहो लगतै। आर साल की, ई साल 2 साल मतलब अखण्ड मतलब ई चलैत रहतै ई सिलसिला। आब अखबार नहि रुकतै। तऽ ताहि प्रसङ्गमे ओ कहने रही जे आखिर तऽ ई विशाल अहाँ सभके कहऽके जरूरत नहि छै। अखबार निकलनाइ तऽ ओतेक आसान बात नहि छै। ताहिमे सभक सभक सहयोगक रहै छै जरूरत। तऽ कोनो ने कोनो विधिए एखन जे एहिमे शुभकामनेके रूपमे सहयोग करैत रहबै। पहिल दिवाली छै। सभसँ आग्रह रहत जे एहिमे जएह सएह सभक शुभकामना आबय। हम एहिबेर सोचि रहल छी जे कमसँ कम 15 पेजके पृष्ठके पूरा ई निकलै दीपावलीमे, जाहिमे दू पेज, तीन पेजमे मिथिलावासी सभके पूरा फोटोके सङ्ग शुभकामना रहै। तऽ ताहि लेल सभठाम जे जतय छी, सभगोटासँ से आग्रह रहत जे शुभकामना अहाँसभ दियौ। एकटा एकरा स्थायित्वके तरफ बढ़ाबयके लेल एकटा थोड़ेक मजबूती प्रदान करू। ओकर बाद तुरन्ते यानि इवेन्ट दर इवेन्टसभ, बहुत रास इवेन्टसभ हेतै कन्टिन्यू। 26 दिसम्बरके भगवती कृपासँ एक साल पूरत, तऽ ओहिमे सोचि रहल छी जे एकटा भव्य कार्यक्रम होइ, एकटा भव्य सन्देश जाइ। तऽ ताहिके लेल जेना जे हेतै, आब एखन जाबति पूरा फाइनल नहि भेलए। ओना उदित नारायणसँ गप जे छनि से भेल छनि, अपन एकटा प्रतिनिधिके मतलब जे अहाँके हुनकासँ आओर सभ प्रकरणमे गप भेलै आ ओहि सम्बन्धमे इहो कहल गेल छनि जे एना एना 26 दिसम्बरके हेतै, तऽ ओहिमे अपने आबयके कृपा करियौ। तऽ फेरो ओ फाइनल होबयवला अछि किछु दिनमे। तऽ हुनकर व्हाइट वगैरह सभ आबि जायत, चाहे हुनकर ईमेल लेटर वगैरह सभ आबि जायत। यानि एक बेर बुझबै फाइनल भऽ गेलै, तऽ तकर बाद फेर अहाँसभ लग सार्वजनिक करब। आओर एकर अलावा आओर मतलब एकटा चाहै छी एकटा भव्य विशाल समारोह होइ। ओ समारोहके ई उद्देश्य जे सभसँ पहिले देखियौ, एहिठमा जे समारोह होइ छै से उपलब्धिक समारोह होइ छै। कोनो चाहे मिथिलाक्षरे साक्षरता अभियानक समारोह भेलै, तऽ ओ उपलब्धिक समारोह रहै छै। तहिना एहिठमा अखबारक एक सालके जे समारोह रहतै, तऽ ओ उपलब्धिक समारोह रहतै। यानि एकटा उद्देश्य आओर पहिले ओकर ओ चीज देखा कऽ, ओ उद्देश्य पूर्ति कऽ कऽ तकर समारोह होइ छै। तऽ ताहि दुआरे सभक सहयोग आ एहिमे सभगोटा आउ। एकटा जे ई बसात बहलै आओर संयोगसँ हम तऽ एकटा दोसर चरण कहै छी। पहिल फेजके बाद ई दोसर फेज, खास कऽ 2013सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश त्रैमासिक पत्रिकाके जखन निकलऽ लागल आ ओहिसँ आह्वान भेल, तऽ 2013के बाद हम ई मिथिला मैथिलीक उत्कर्षक दोसर फेज कहै छी। आर अहाँसभ पता करू, पढ़ू आ देखू, ओकर बाद मतलब कतेक रास परिवर्तन आ कतेक रास भेलैए। आओर बाँकियो चीज जे मतलब असम्भव लागैए ने, से असम्भव ओ मोनेमे छै। मोनमे असम्भव सोचि लेने छियै, तैँ असम्भव लगैए। नहि तऽ कहै छै, मोनक मोनक हारि हारि होइ छै आ मोनक जीत जीत होइ छै। जँ अहाँ दृष्टिकोण बदलि देबै, तऽ किछु असम्भव नहि छै, सभकिछु हेतै। हँ, मुदा अन्दरमे वास्तविक सोच हेबाक चाही। वास्तविक जेना खेलाड़ी कोनो खेल खेलाइत छथि, तऽ ओ जीतयके लेल ओ ओ सभटा ओहिमे उपक्रम करैत छथि आ ओ ई रहैत छनि, हम जीती। ई नहि जे चलू खेल रहल छी, खेल लै छी, जतय तक जायब ई जायब, से नहि। तऽ तहिना ओहि सोचके सङ्ग हमरा सभके बढ़यके अछि आ जँ ओहि सोचके सङ्ग बढ़बै तऽ सभकिछु भेटतै। आर हमहूँसभ एकटा स्वाभिमानके सङ्ग अपन मिथिलाके जे गौरव छै, तकर पुनर्प्रतिष्ठित ओकरा कऽ सकै छी। हमरो सभके सन्तान, आबयवला भावी पीढ़ी ई गौरव करत जे हमर मिथिला अइ, हम अपन माटिपर छी, हम अपन माँ लग छी। तऽ ताहि लेल आइ उपस्थित भेलहुँ जे एखन सभकिछुके एकटासँ पुनर्निर्माणे भऽ रहल छै। तऽ एहिमे ई यूट्यूब चैनल जे शुरुआत भऽ गेल अछि, ओकरा प्रमोशन करय चाहै छी जे ओकरा प्रमोशन भऽ जाय, ओकरा कनि बढ़िआँसँ सभकिछु भऽ जाय। तऽ ताहिके लेल पहिले तऽ सभगोटा अहाँसभ सब्सक्राइब करू एकरा, लाइक करू, घण्टी बजाउ। आओर की सभ प्रक्रिया होइ छै, हमहूँ नहि ओतेक बुझै छी। आओर पुनः ओहिपर, ओहि यूट्यूबपर आब सभदिन किछु ने किछु भेटय, से हमर प्रयास रहत। आर अहाँसभ ओकरा लाइक, सब्सक्राइब करैत रहू। जय मिथिला, जय मैथिली।